नमस्कार, हम शिवेश झा, अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। सबसँ पहिने आजुक किछु मुख्य समाचार। सुशांत सिंह केस में मनोज शशिधर के नेतृत्व में सीबीआई बनेलक स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम, दर्ज कयल गेल एफआईआर। बम्बई से वापस आयल बिहार पुलिसक बड़ पैघ खुलासा, रिया से परेशान छला सुशांत सिंह, बम्बई छोड़बा पर कय रहल छला विचार। बिहार में रिकॉर्ड कोरोना मरीजक जांच में 3416 नव मरीज पायल गेल, पटना में 600 से अधिक मरीज भेटल। सहरसा में भूमि पूजनक खुशी मनेबाक दौरान भेल मारिपीट। मुजफ्फरपुर निगम बोर्डक वर्चुअल बैसक में आइ पास होयत वार्षिक बजट। ई छल आजुक किछु मुख्य समाचार। आउ देखी खबर विस्तार सँ। सुशांत सिंह राजपूत के संदिग्ध हालात में भेल मौत के मामला में सीबीआई औपचारिक तौर पर एफआईआर दर्ज क लेलक अछि। सीबीआई द्वारा एहि मामला में एकटा स्पेशल इन्वेस्टिगेशन टीमक गठन कयल गेल अछि। एहि मामला में गुजरात कैडर के आईपीएस मनोज शशिधर के नेतृत्व में एसआईटीक गठन भेल, जाहि में गुजरात कैडर के महिला आईपीएस अधिकारी गगनदीप गंभीर सेहो शामिल छथि। 2004 बैच और गुजरात कैडर के आईपीएस अधिकारी गगनदीप गंभीर सीबीआई के तेज तर्रार महिला अधिकारी छथि। पिछला किछु सालक दौरान सीबीआई में गगनदीपक नेतृत्व में बहुतो चर्चित मामलाक जांच भेल। गगनदीप स्पेशल क्राइम ब्रांच के पहिले एसआईटी टीमक हिस्सा छलीह। उत्तर प्रदेश में अवैध माइनिंग और पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव के मामला, अगस्ता वेस्टलैंड डील मामला, विजय माल्या से संबंधित मामला, बिहार में भेल सृजन घोटाला सहित बहुतो केस में गगनदीप शामिल छलीह। बता दी जे केंद्र सरकार अभिनेता सुशांत सिंह राजपूतक मौत के सीबीआई से जांच करेबाक बिहार सरकारक आग्रह के बुध दिन मंजूर केलक। सर्वोच्च न्यायालय सेहो सुशांत के प्रतिभाशाली कलाकार बतौलनि आ कहलनि जे मृत्यु के कारणक सच्चाई सामने अयबाक चाही। सुशांत मामलाक जांच करबाक लेल गेल बिहार पुलिसक 4 सदस्यीय टीम बम्बई सँ वापस आबि चुकल अछि। पुलिसक ई टीम 27 जुलाई क बम्बई पहुंच गेल छल। पुलिस टीमक दावा अछि जे जाहि सबूतक जरूरी छल ओ सबूत भेट चुकल अछि, संगहि बहुत रास ठोस सबूत भेटल अछि। बम्बई सँ पटना पुलिसक जांच के दौरान सब सँ महत्वपूर्ण बात ई सामने आयल अछि जे रिया चक्रवर्ती सँ परेशान सुशांत सिंह राजपूत बम्बई मे नहि रहय चाहैत छलाह। ओ हिमाचल प्रदेश मे रहबाक प्लान बना लेने छलाह, जकर तैयारी सेहो कय रहल छलाह। रिया के वजह सँ परेशान सुशांत एहि साल जनवरी मे चंडीगढ़ गेल छलाह। ओ अपन बहिनक संग 20 सँ 24 जनवरी तक रहल छलाह। बम्बई मे रहि क बिहार पुलिसक टीम सुशांत के कॉल डिटेल्स निकाललक, जाहि सँ पता चलल जे ओहि 5 दिन मे रिया सुशांत के 25 बेर फोन केने छलीह आ जल्दी बम्बई वापस एबाक लेल दबाव बनेने छलीह। बता दी जे रिया सँ बचेबाक लेल सुशांत अपन परिवार सँ कैक बेर आग्रह केने छलाह, मुदा एहि बीच परिवार और सुशांत के बीच रिया कतौ ने कतौ सँ आबि जाइत छलीह। रैपिड एंटीजेन किट सं बिहार मे कोरोना सैंपलक जांच मे तेजी अनबा मे स्वास्थ्य विभाग के बड्ड पैघ सफलता भेटल अछि। स्वास्थ्य विभाग दावा केलक जे बृहस्पति दिन एक दिन मे रिकॉर्ड 60,254 सैंपलक जांच कयल गेल, जहन कि 3416 नव पॉजिटिव मरीज भेटलाह, जाहि मे 600 सं अधिक मात्र पटना जिला मे मरीज भेटल। एहि के संग आब बिहार मे एक्टिव केसक संख्या 23,939 भ गेल अछि। विभाग 1450 लोक के स्वस्थ हेबाक दावा बृहस्पति दिन सेहो केलनि, जहन कि पटना मे 19 लोकक मौत भ गेल। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी बुलेटिन के अनुसार विभाग रोज जांचक कोटा करीब 7 स 10 हजार बढ़ा रहल अछि। बुध दिन एक दिन मे 51,924 सैंपलक जांच भेल छल, जे बृहस्पति दिन बढ़ि क 60 हजार स अधिक पहुंच गेल छल। विभाग पिछला 5 महीना मे 7.99 लाख स अधिक सैंपलक जांच करबाक दावा केलक अछि। पिछला 24 घंटा मे भेल जांच मे राज्य मे 3416 नव मरीज भेटल, जहन कि प्रदेश मे एखन तक कुल संक्रमितक संख्या 68,148 भ चुकल अछि। हालांकि 64.30% मरीज स्वस्थ भ चुकल छथि। सहरसा जिला अंतर्गत बख्तियारपुर थाना क्षेत्रक नगर पंचायत स्थित चौधरी मोहल्ला ड्योढ़ी मे बुध दिन अयोध्या मे भूमि पूजन हेबाक खुशी मनायल जा रहल छल। एहि दौरान किछु असामाजिक तत्व द्वारा चौधरी मोहल्ला मे घुसि क लाठी डंडा सं मारिपीट करबाक मामला सामने आयल अछि। मामला के ल क मनोज चौधरी बख्तियारपुर थाना मे लिखित आवेदन देलनि। आवेदन मे ओ कहलनि जे 5 अगस्त क साँझ मे करीब 5 बजे हमर पुत्र तथा हुनकर संगी सब घर स्थित नगर पंचायत क्षेत्र के वार्ड नंबर 6 चौधरी मोहल्ला स्थित अयोध्या मे प्रधानमंत्री के द्वारा भूमि पूजनक खुशी मनेबाक दौरान किछु युवक आबि क मारिपीट केलनि आ हुनका सबके जख्मी क देलक। घटनाक सूचना पर युवा क्रांति के राष्ट्रीय संयोजक खगेश कुमार पीड़ितक हाल-चाल लेलनि तथा स्थानीय प्रशासन सं न्यायक मांग केलनि। एहि बाबत थाना अध्यक्ष सुधाकर कुमार कहलनि जे आवेदन प्राप्त भेलाक बाद जांच कए उचित कार्रवाई कयल जा रहल अछि। आइ बृहस्पति दिन मुजफ्फरपुर नगर निगम बोर्डक वर्चुअल बैसक महापौर सुरेश कुमारक अध्यक्षता मे होयत। एहि मे निगम के चालू वित्तीय वर्ष के बजट के पारित कयल जायत। कोरोना संक्रमण सं भेल लॉकडाउन के बाद बोर्डक बैसक नहि भेल छल, जाहि कारणे बजट पारित नहि भेल छल। एहि के अलावा बैसक मे जल जमाव तथा सफाई के समस्या पर विचार कयल जायत तथा आवश्यक उपकरण खरीदबा पर सेहो चर्च कयल जायत। शहर के सब वार्ड के लेल एक-एक टा क ट्रैक्टर उपलब्ध करेबाक सहमति बनल अछि। महापौर एहि बातक पुष्टि केलनि। मुख्य रूप स शहर मे भेल जल जमाव तथा गंदगी पर विशेष चर्चा के ध्यान मे राखैत एहि बैसक के आयोजित कयल गेल अछि। शहर के सब अंचलक लेल बॉब कट व जेसीबी मशीन एवं पर्याप्त संख्या मे पंपिंग सेटक खरीद पर फैसला सेहो कयल जायत। बैसक मे निगम के सब स्तर के कर्मी के बीमाक सुरक्षा देबाक चर्चा सेहो होयत। मैथिली में ई खबर सब यदि नीक लागल हुए तो लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, संगहि चैनल के सब्सक्राइब केनाइ बिल्कुल नहीं बिसरी और घंटी के निशान सेहो टीप दी। धन्यवाद।